एकटा राजा छलाह। हुनकर नाम छल श्रुतिकीर्ति। ओहि राजाक राज्यमे धन-धान्य, ऐश्वर्यक कोनो कमी नहि छल। मुदा राजा छलाह निःसंतान। ओ एहि दुखसँ अत्यन्त दुखित रहैत छलाह। पश्चात् दुनू प्राणी भगवतीकेँ प्रसन्न करय लेल घोर तपस्या करय लगलाह। ई देखि भगवती प्रकट भेलीह आ कहलखिन, हे राजन! अहाँक भाग्यमे तँ पुत्र लिखल नहि छल। तथापि अहाँ दुनू प्राणीक तपस्यासँ हम अत्यन्त प्रसन्न छी। हम अहाँकेँ पुत्र देब। जँ सर्वगुण सम्पन्न पुत्र लेब तँ ओकर आयु मात्र 16 साल होयत, मुदा जँ महामूर्ख पुत्र लेब तँ ओ दीर्घायु हेताह। दुनू प्राणी अपनामे विचार कऽ सर्वगुण सम्पन्न पुत्र माँगि लेलनि। नौ मास बाद रानीकेँ पुत्र भेलनि। हुनकर नाम राखल गेल चिरायु। चिरायु जँ-जँ पैघ होइत गेलाह रूप-गुणमे अद्वितीय होइत गेलाह। समय बीतैत देरी नहि लागल। चिरायु जखन 16 वर्षमे प्रवेश केलनि तँ रानी अपन भाइकेँ बजौलनि आ चिरायुकेँ लऽ कऽ काशी चलि जेबाक आग्रह करैत कहलखिन जे अपन पुत्रक मृत्यु हम सभ नहि देखि सकब, तेँ हिनका लऽ कऽ काशी जाउ। जाबैत जीबैत रहताह हिनकर सुख-सुविधाक ध्यान राखब आ मृत्यु भेला पर ओतहि मणिकर्णिका घाट पर क्रियाकर्म कऽ देबनि। बहिनक इच्छानुसार मामा चिरायुकेँ लऽ कऽ काशी दिस विदाह भेलाह। बाटमे एकटा नगर भेटलनि, जकर राजा छलाह वीरसेन। हुनकर बेटी छलीह राजकुमारी मंगलागौरी। जाहि दिन मामा ओहि नगरमे पहुँचलाह ताहि दिन मंगलागौरीक विवाह छल। इहो संयोग जे मामा भागिन जाहि मंदिरक फुलबारीमे विश्राम करैत छलाह ताहि ठाम मंगलागौरी माँ गौरीक पूजा करय लेल आयल छलीह। गप्प-सप्पक क्रममे मंगलागौरी सखी सभकेँ कहलखिन, हमरा कुलमे कुमारि गौरी पूजल जाइए विवाहसँ पूर्व। हमरा तँ गौरीक वरदान अछि जे हम जाहि वरकेँ विवाह मंडप पर माथ पर अक्षत छीटि देबनि ओ अल्पायु रहत तैयो दीर्घायु भऽ जाएत। मामा जखन राजकुमारीकेँ ई बात सुनलनि तँ सोचऽ लगलाह जे कोनो उपाये चिरायुक विवाह मंगलागौरीसँ कराबी। साँझमे वर-बरियाती सेहो ओहि फुलवारीमे आयल। ओ वर अत्यन्त कुरूप छल आ महामूर्ख सेहो। बरियाती सभक नजरि जखन चिरायु पर पड़ल तँ सभ अपनामे विमर्श केलनि जे कतहु कुरूप देखि हमर बालककेँ घुरा नहि दिअए तेँ एहि सुन्दर बालककेँ विवाह मंडपमे बैसा दैत छी आ विवाहक पश्चात् एकरा भगा देब आ राजकुमारीकेँ लऽ कऽ विदा भऽ जायब। शुभ-शुभ कऽ विवाह सम्पन्न भेल। चिरायु भरि राति कोबरमे रहलाह। ओहि राति चिरायुक जीवनक अन्तिम राति छल। मृत्यु देवता साँपक रूपमे हुनका कोहबरमे पैसि गेलाह। मंगला जगले छलीह। ओ भरि बाटी दूध ओहि नागकेँ आगूमे धऽ कऽ कल जोड़ि विनती करय लगलीह, हे नागराज, हमरा माँ गौरीक आशीर्वाद भेटल अछि अखण्ड सोहागक तेँ अहाँ हमरा पतिक प्राणक रक्षा करू आ घुरि जाउ। नागराज कुमारीक बात मानि बाटीमे राखल दूध पीबि कऽ ओतहि राखल पुरहरमे पैसि गेलाह। राजकुमारी ओहि पुरहरक मुँह अपन चुनरीसँ बान्हि देलखिन। ताबेत राजकुमार सेहो जागि गेलाह आ मंगलासँ खयबाक हेतु किछु देबाक लेल कहलखिन। मंगला अपन मायसँ खीर आ लड्डू आनि चिरायुकेँ खुआ देलनि। चिरायु जखन खा कऽ हाथ धोबऽ गेलाह तँ हुनका आँगुरसँ पंचरत्नक अंगूठी खसि पड़लनि जे मंगला उठा कऽ पहिर लेलनि। ओहि पुरहरमे जे नाग पैसल छलाह ओहो रत्नहार बनि गेलाह तँ राजकुमारी हुनको गरामे पहिर लेलनि। भोर भेने चिरायु मामाकेँ भेँट करय फुलवारी गेलाह तँ बरियाती सभ हुनका दुनूकेँ भगा देलक आ अपन बरकेँ कोबर घर पठाबऽ लागल। मुदा राजकुमारी हुनका कोबरमे नहि जाय देलखिन। आ सभ केँ कहलखिन जे, ई हमर वर नहि छथि। ओ केओ आन छल। जँ ई हमर वर छथि तँ हमरा जवाब देथु जे राति मे की खेलनि आ हमरा लग ई अंगूठी आ रत्नहार कतऽ सँ आयल। हम तखने कोबर मे आबऽ देबनि। ओहि मुरखहा वर लग कोनो जवाब नहि छल। राजा ओकर सभ केँ धोखाधड़ी बुझि गेलाह आ सभ केँ वापस कऽ देलनि। चिरायु आ हुनकर मामा देश-देशान्तर घूमि-फिरि कऽ वापस जखन घुरलाह तँ चिरायुकेँ मोन भेलनि जे अपन बिअहुताक हाल-चाल ली। ओ महलमे प्रवेश केलनि। मंगला जे हुनकर प्रतीक्षामे दिन काटि रहल छलीह ओ हुनका देखिते चिन्ह गेलीह आ सभ दिस आनन्दक लहरि दौड़ गेल। राजा वीरसेन नाना प्रकारक दान-दहेज दऽ मंगला गौरीकेँ विदा केलनि। मामा नव दम्पतिकेँ लऽ कऽ जखन बहिनक घर पहुँचलाह आ सभ खिस्सा कहि सुनौलखिन तँ सभक आँखिसँ आनन्दक नोर झहरऽ लागल। लोक गौरी पूजाक माहात्म्यकेँ बारम्बार प्रणाम केलनि। ताहि दिन सँ मिथिला मे गौरी पूजा के सर्वाधिक महत्व देल गेल। पाबनि तिहारे टा मे नहि बल्कि जाबेत मिथिलानी अहिबाती रहै छथि ताबेत बिना गौरी पूजने अन्न नहि खाइ छथि।